दू पीस रसगुल्ला खायब हम। शुगर फ्री हेतै। नहियो हेतै तऽ लिख देबै शुगर फ्री, जकरा खेबाक हेतै। नहि तऽ श्याम लोचन काका वाला शुगर फ्री वाला टैबलेट बड्ड राखल छै। नहि तऽ तहन लोक एहन शौखे किया करत जे रसगुल्ला खायब? नहि खाउ भाय, अहाँ नहि खाउ। मिठगर छियै तऽ तहन ने मिठगर रहतै। लियौ, छेदी सबके बढ़िआँ से लियौ, ओतऽ देखेबै सूरतमे जे देख हम लोग का बिहार में कैसा होता है, सूरत वाला के देखायब। छेदी आब बिहारसँ बाहरो जाय लागल है। तऽ हिनका ओझा कहलियै हँ जे कनि सब बना लिअ, ओ सब मरि जेतै देखतै तऽ नहि दीदी, शहर वाला सब ओ सब देख लेतै, बहाने ई निकलि जेतै। रसगुल्ला पूरा देशमे कतहु नहि भेटतै, सरपट्टा के रेट। भतीजीके बियाहमे गेलहुँ मद्रास एहि बेर, एगो मद्रासीके देखा देलियै गाँवके भोजवला, सभटा मोबाइलमे छलै सिस्टम, ओ देखा देलियै। अम्मा एना एना सभटा, बाप रे, मतलब एना करऽ लगलै जे बाप रे, एना होइ छै ओकरा सबके बियाहमे, एते खाइ छै, एना करै जाइ छै। कहलियै रे भाय, हमसभ खाइए पीबै बियाह खिचायल छै।